रे बा, हमर बुढ़िया हमरा घरमे चावल नहि बनबै लए दैया। ई तऽ भाग तऽ पड़तै नी काकी हमरा देलक यऽ भात। बेचारी दए दैया, कहियो रुबनी दए दैया, कोनो फुलचोबिया दए दैया चोरा कऽ हमरा। एहि बुढ़िया आबै छै जब तक तब तक जल्दी जल्दी खा लै छियै, नहि तऽ मारि कऽ हमरा फेक देतै बुढ़िया। भात बिना हमरा सबुर संतोख नहि होइए, रोटी हमरा मन नहि करैए खाइके। करैत करैत दूरा पर हमरा मरि सराइ छी, लेकिन गे दाइ गे दाइ, ई मौगी भात खाइ छै, भात दालि, आ घरमे बनलै रोटी तरकारी। माय, भात दालि नहि छियै, दालि रोटी गुड़ने छियै, दालि रोटी गुड़ि कऽ खाइ छियै। आँय? दालि रोटी। हमरा आँखि छलै कि कोनो अलहन जारी लागल छै कि आँखि छै कि आलूके फाँक छै? देखियौ गे धोछिया के बेटी गे, घर में भात कहाँ बनले रह गे? आँय, 15 दिन पर तऽ एक दिन भात बनबे करै छै, तऽ कतऽ से कतऽ से तू भात लेलिहन मांगि कऽ से? मांगि कऽ नहि लाबलियै। तऽ ई घर में अइले कतऽ से भात? आ कोन जनमलवा डाही हमरा घर में भात आर जे छै से दऽ गेलै हन? आँय, कोन टट्टीवा दऽ गेलै हन? तकर बाद हम जे ने से कऽ कऽ हम राखि देबै। आँय कि तू घर से बाहर जा लगली हन? नहि, ओ जे पूजा के माय छै ने, से देलकै, कहलकै बहुते भात बना लेलियै, बचि गेलै, दए माय दियौ। गे माय, लए लियौ। हम घर के गार्जियन से हमरा मौगी सब जे छै से कहबे ने करतै। आइ चोट में चोट जे छै से बेटी पुतोह के खराब करतै गई। एकर कहाँ जे छै से घर के तू खाइ छी, एकर बुझै छी तू जे केहन जे छै से नीचा कुत्ता रहै जे छै से जी लबर लबर करै छौ तोरा के? कुत्ता जकाँ नहि, हमरा रोटी से पेट नहि भरै छै। अहाँके जब पता यऽ हमरा भात बिना नहि बनै छै, तऽ किया ने भात बनबै महीना लए के तऽ दै 2 छियै? बेर बनबे करै छै गे। महीना मे 2 बेर, हम दिन मे 4 बेर भात खाइ महीना के छियै। लास्ट में बनै छै, फेर महीना के आधा पर बनबे करै छै। तऽ एते दिन हम केना रहबै भात बिना? केना नहि रहै छै? केना नहि हम सब रहै छलियै? हमरा साउसे से हमरो रहै नैहरा से रोज भात खाइके, आ एतऽ एलियै तऽ हमर साउस जेना लगल के रूल नियम तेना हम रोटी केलियै खाइ कि छी नहि देह हाथ हमर गलि गेलैया। रोटी खाइ छी तऽ दौड़ कऽ 10 बेर बाथरूम जाइ चुपचाप छियै। जे छै से पेट भात खो, हमर नहि तऽ हम पेट दालि- झड़ऽ लागैया रोटीसँ। बाप रे बाप, लीवर की कहाँ जे छै से कमजोर भए कऽ धऽ कऽ देने हेतै? नहि, कुछो नहि करि कऽ देलकै, हमरा सोझामे निकालि कऽ। तब ने तोरा हरदम माथा दुखाइ छौ, पेट दुखाइ छौ। एनाही कऽ कऽ आइ भात खाइ छी, काल्हि कुछो मांगि कऽ खाइत हबी। नहि। आ घर के सामान से दैत हबी। भात खाइ से ने हमरा एकदम ताजा ताजा मूड भए जाइ छै। तबियतो जे आबै रहै ने, मतलब शरीरमे रहै छै ने, ओहो भागि जाइ है। भात से कुछो नहि होइ छै, रोटी तऽ से होइ बनेबै छै। अपना घर, लेकिन ओकरा घर के नहि खा देबो, नहि तऽ मर डंटा से तोरा पेट में हम घुराइत करै देबो। माय, की बुझै छी तू गे? पहिले खाइ लए दियौ ने, तब हमरा मारि लेबै बढ़िआँसँ, दए दियौ। लेकिन तू बिना हमरा पूछल तू किया किया खेली, किया खेली तू ओकरा घर के, से पहिले बोल ने। किया खेली? ई बुढ़वा मुनसा नहि बुझैत रहत, ई टटीबा कहैत रहत जे पुतोह पर हरदम बजै छै। ई केना ने हम बजियै? लोक जे छै से हमरा घर के देखै छै, बिगाड़ि के हमरा घर अपना के। घरमे भात नहि बनबै लए देबै तऽ हम एना मानि चानि कऽ खायब, बुझलियै? देखै लए दियौ, देखै छै तऽ लोकके। देखी तऽ कते आदमी जे छै से सबटा देखै छै, तकर घट्ठर भाइ जे छै से भिख मंगा के। बना तऽ देखो। बाप जिनगी भात के आँखि नहि देखली हन। बाप जिनगी की घर, हम अपन नैहरामे भाते खाइए दिन राति। जहिया से ससुरा एलियै, भात पर हमरा सपना उदास कर, सपना देखबै लए उदास कर देब। मुंह पकड़बो आ सीधा धाँइ दो, मुंह के तोड़ देबो जी, समझली? जी कबारि देबो, जे दिन जी रहतो ने लबर लबर तोरा जी के करतो। लोक सब घिनै छै, भानस घिनै छै। बाप रे, मैया के मैया के, ओ के सब देखै छै गे। देखै छै तऽ हम की करबै? देखी ओहो सब गई। देखै छै तऽ हम की करबै? अहाँ किया ने भात बनबै लए दै छियै? दवा दिन से भात तब नहि मांगि कऽ लाबै लोक कोनसँ। ठीक छै, तऽ 15 दिन पर बनै छै तऽ महीना में 3 दिन, एक दिन और बढ़ा दिलो, 3 ना दिन ना, बनतै। हम भोर साँझ तीनो टाइम भाते खेबै। तीनो बेर बाप के कही ने, बाप के भीख मंगा के कही ने, गाड़ी पर जे छै से लधा के जैसे बासमती के चाउर दऽ जेतौ आ राहरि के दालि के पट्टा गिरा देतौ, खइहे दुनू सन दालि भात बना कऽ। कही ने भीख मंगा बाप के। अहाँके बेटी को कुछो जरूरी है तऽ दौड़ कऽ पहुँचाबै लए जाइए, हमर बाप नहि पहुँचेतै, लेकिन हम से किए हमर देतै बेटी हमर के बाप? हम बेटी के तू नाम लेबे, हमरा बेटी के नाम लेबे गे? खाय हमर के बेटी लोग कुत्तो के नहि मारै छै तेना मारैत रहै छियै। गरमे हन कैली हन। हमर बेटी देखै छी केकरो टोला मोहल्ला में केकरो मांगे ले जाइ छै? आइ तक ओलहन उपरा गेलै। बाप रे बाप, दाइ गे दाइ, ई केना घट्ठर नहाय जे छै से भीख मंगा के बेटी के बियाह देने कर छै गेलियै रहै, कते मोट रहियै, देखियौ तऽ केना गलि गेलियै रोटी खाइत खाइत। आँय, ऊपर से हमर ओ। पेट नहि, लीवर कमजोर भऽ गेलै रोटी कथी तू के। एते तोहर देह नीक भेलौ हँ? ओतऽ कथी रहे? ओतऽ तऽ लगो जेना चिल्लर मरै छौ देह पर, मच्छर नहि उड़ै छलो तोरा सँ। अच्छा, करियो भए गेलियै यऽ एतऽ आबि कऽ। बड़का कही ने टीनो पाल लगा कऽ, ओना नहि समझे वाला छै। रख, रख ले गे। साड़ियो गिर जेतै। खटाखट जे खा गेली की धोका धक ओहिमे देने हेतै देख मंगा के बेटी कुछो तऽ ओ सब करि कऽ नहि देलकै लेकिन अहाँके नजर जरूर लागि गेल हेत ई जे किच बिच किच आइ आबै छै दैबा हो दैबा आइ आबै छै मर्दाबा आइ हम जे छै से एहि घरमे टंटा मचा दै छी मर्दाबा नहि हमर बात बुझैत रहैए हरदम कहैत रहै छै तू चा चा कहैत रहै छी कखनो तू पुतौहके नहि देखऽ चाहै छै घरके करतब देखो जाबे हम एलियो कहैया बुढ़बा एहिसँ बढ़िआँ हमर नीक यऽ जे चोरा चोरा कऽ लिट्टी पकौड़ी लाबि कऽ दैया हमरा गे दाय गे दाय उ मनसा लिट्टी पकौड़ी सब पेठिया जाइया यही ला टटीबा छै ललमुनिया के कहबै ई बात रोज रोज हमरे अंगना से मांगि के एक बार दावा रोज पेठिया जाइया कचरी मुरही खरीद के मुँह के ओए तम ए ललमुनिया भौजी सुन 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 अहाँके कनिया रोज रोज हमरा अंगना से लऽ के आबि जाइ छै भात आ हमर जे छलै से खाना सेहो उठबा के लए आनलकै से दोसरक अंगना नहि छै ई बात किया ने बुझबै छियै खबरदार लेकिन अहाँ के घर वाली हमर घर के फोड़ैया हमरा पुतोह के खराब करैया हमरा घर में अन्न नहीं हमरा घर में खाए ला पी ला नहीं अरे तऽ वएह तऽ कहै छी जे अहाँके घरमे कोनो चाउर नहि यऽ दालि नहि यऽ अहाँ किया ने मतलब आप अपना पुतोहके अपने समझि कऽ रखै छियै किया ने बना कऽ दै छियै आ ओहोमे हमरे अंगना जाइए आँय? किया आ अहाँ ककरो अंगना झकाबै जाउ किया छी किया काका काका हमरा घर में ना हमर बुढ़िया चाउर लाबि कऽ नहि दै छै तें से हम लोग देखियौ। कने से मांगि कऽ लाबै छी देखियौ। छी आके बेटी। हम की बुझियै ई बात महीना में दू बेर भाते होइ छल तऽ नहि चाउर लगै तऽ ओराही छी महीना में दू बेर अथी हवा पी कऽ छी हवा पी कऽ हम डेली डेली हवे ने पी करै छियै डेली डेली भात खाय वाला बचिया के इंसान बेटी। अरे हम कहै छी अहाँके उपजा नहि होइए महीनामे दू भात। बेर छै तऽ चारि बेर कए दियौ पाँच सुनू बेर कए चारि दियौ बेर पाँच बेर हम करिए न करिए हमरा घरके मैटर छै लेकिन अहूँके हम कहै छी घरवालीके मना करियौ जे हमरा पुतोहके खाय लए नहि दे अगर देबै तऽ बहुते हम जे छै से बेज्जत अरे करब हम तऽ मना कए देबै लेकिन काल्हि तेसरो ओहिठाम जाय चारिम ओहिठाम जाय तऽ हम तऽ दुनू बात अहाँके तकरा कहै हम छी। जी पकड़ के काटि लेबै कोनो मौगी मनुष्य किया हमरा घर में हमरा पुतोह के खाय लए देतै तकरा हम जे ने से कऽ देबै तकरा हरिया बर्तन में जाके हम घिना देबै किया घिनै से हम एगो कहै छी अहाँके उपजा होइए तऽ कहैके मतलब जे छै से चाउरे अहाँके बड़ पदार्थ बुझाइए बेसी दिन रहलासँ तऽ ओहो खराब भए हमर जाइ अहाँ छै गार्जियन हमर अहाँ घर के मैनेजर हमर घर के अहाँ मुखिया व्यंजन मे जे उचित बात छै से कहै छी हम अहाँ किया नहि दै छियै जे उचित हमरा बात दै छियै, हमहूँ कहै छी खबरदार हमरा अंगना से चलि जाउ आ सबके जे छै से घरवाली के अथी कहियो ने तऽ जाके हम झोटा उखाड़ि के पट्टा माय निकालि देबै। माय आब हमरे पर अहाँ बसै छी फूल चौकिया कने जइए मांगि कऽ लाबै लए बाप रे बाप हम जाइ छी कनी और मांगि कऽ लाबै घिनौनी बाप रे बाप तोरा आइ एको हमरा जे इलाज छै से बीजा कोनो गपे नहि कतौ छै के रहऽ देले हे ई बुझै छौ जे हम एलियै अपना भात दालि कहै दुआरे ई तोरो कहै छियै ई बात माथ पागल सवाल छै हमरा दी किछो कहि लेथिन तैयो हमर भौजी छथिन हमरा हिनको इज्जत देखनाइ छै अपनो इज्जत देखनाइ छै एना किया करै छह सब मांगि कऽ लाबि लेलियै तऽ कथी अहाँके हे इज्जत मांगि के लोक भए गेल? एना ओकरा कनिया मनिया मांगि के आनै छै तोरा घर में की अभाव छौ हे कोनो चाउर हमरा नहि रहै छै घरमे हिनका चाउर- दालि नहि रहै छै हिनका तोरा एको रत्ती अच्छा अच्छा नहि कहै छियै नहि कहै लाज छियै लिहाज होइ छौ जे ससुर लग तो नहि कहै छियै चोरे चोरा के लाबै छियै चुपचाप हे, देखै की छै दादा साड़ियो के कम से कम हटा दियौ ने जे ई सौंसे लोक देखैत हम हेतै एतनी एना कहै छी अहाँ जाउ हाँ। चुपचाप भरमा शर्मा के छै घरवाली के हम मना करबै आ ई बात टोला मोहल्ला में केकरो लग अहाँ नहि बजबै ए, हम मौगी छी जे हम जाके बजबै से रहितै तऽ हम एबे करितहुँ तहन तऽ सौंसे ढिंढोरा केना ने अहाँ अहाँके सब मौगी रहत अहाँके पेट में बात पचल तब नहि लियौ प्राग देले हमरा नहि तऽ अहाँके ने केवल कहि लेलहुँ हँ ऐसा बढ़िया अरे तऽ जे गलती हमर करे तकरे ने पार्टी कहल नीक जाइ लागी, छै से नीक छै ई बुढ़बा नीक नहि से छै रहितै तऽ लोकके नहि कहितियै अहाँ केहन बात करै अहाँ सुन हमरा दुश्मन छियै। चुपचाप जाउ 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 ठीक हमरा छै हम तऽ जाइ छी लेकिन एकरा कनि बुझबिया नहि हुए तऽ दियौ आ रे रे चलू पका ने, कऽ अहाँके अङ्गना बुझलियै नहि ने? जेबै मांगै लए, टोलामे कनिए घर छै हे, चलि जेबै तू केहन बात करै छह तोड़ि कऽ हमरा दुगो दोसरा के ने मांगै लए अहाँके नहि केहन छै बात करै छै जेना जाउ जगह ने जाउन चुपचाप। रहै आदमी अच्छा ठीक छै हम तऽ तेना जाइ ने छी हल्ला तकर करै छी बाबू जे टोलामे हँ धोछिया